एक बेर फेर बांग्लादेश के खिलाफ लोकल बॉय के धमाल देखऽ के भेटत। जी हाँ, एहि बेर रवि अश्विन नहि, एहि बेर कुलदीप यादव के बांग्लादेश के खिलाफ शानदार प्रदर्शन देखऽ के भेट सकैया। अहाँके हम बता दी कि भारत और बांग्लादेश के बीच दोसर टेस्ट मुकाबला 27 सितम्बरसँ कानपुरमे खेलल जायत। कुलदीप यादव पहिल टेस्टमे नहि खेलने रहथि। हालांकि उम्मीद कयल जा रहल अछि कि कुलदीप यादव के दोसर टेस्ट मुकाबलामे खेलऽके मौका भेट सकैया आओर ओ अपन घरेलू मैदान पर बांग्लादेशके चारो नाल चित कऽ सकैत छथि। अहाँके बता दी कि कुलदीप यादव सिर्फ अखन तक बांग्लादेश के खिलाफ एकटा टेस्ट खेललथि है, जाहिमे ओ 8टा विकेट चटकेलथि है। अगर हुनकर हम टेस्ट कैरियर के बात करी तऽ 12टा टेस्ट मुकाबलामे ओ कुल 53टा विकेट चटकलथि है। हमरा चैनलके जरूर सब्सक्राइब करू अहाँ सब।